हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम मखाना, मशरूम और काजूके सब्जी रेस्टोरेंट स्टाइल और नानके रेसिपी लऽ कऽ एलहुँ, जे बहुत ही सिंपल, आसान और सभक पसन्द होइ छै। घरमे आसानीसँ बना सकै छी। चलू हम अपना तरीकासँ बना कऽ देखबै छी। एना हम मशरूम लेने छी 200 ग्राम और एकरा गरम पानि और नमक दऽ कऽ बढ़िआँसँ धो लेलियै। धोला बाद ऊपरसँ गन्दगीवला जे छिलका जे रहै छै, ओ छिलकाके हटा कऽ बढ़िआँ जकाँ साफ कऽ लेलियै। देखियौ, साफ भऽ गेलै। आओर मशरूम अपने अनुसार ज्यादा भी लऽ सकै छी आओर अपना पसन्द अनुसार एकरा पीसमे काटि लैके छै। मेहियो काटि सकै छी, हम हल्का मोटे कटलियै, यानी एक मशरूम 4 भागमे। आब एना हम एक पैन कढ़ाही चढ़ेलियै आओर लोहावला कढ़ाही नहि लैके छै। एहिके बाद हम की केलियै, 1 चम्मच घी दऽ देलियै आओर एहिमे हम मखानाके हल्का आओर काजूके दऽ कऽ भूजि लेबै। ज्यादा देर नहि, हल्का, जाहिसँ कि बढ़िआँ जकाँ गरम भऽ जाइ, क्रिप्सी। आओर देखियौ, एना तैयार भऽ गेलै। आओर दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब। आब एना हम 2 सूखल मिरचाइ लेलियै आओर 2 हरियरका मिरचाइ, आदीके टुकड़ा छोटा सा, आओर एहिमे पनीर दऽ देलियै। आओर दोस्तों, एतऽ हम प्याज लहसुनके नहि बना रहल छी, बिना प्याज लहसुनसँ बना रहल छी। आब एकरा हम बढ़िआँ जकाँ पेस्ट तैयार भऽ गेलै पनीरके। आब एकरा हम ढाँकि देलियै। आब ने फेरो हम गैसपर एक पैन कढ़ाही चढ़ा देलियै। एहिमे हम सरसो तेल लेलियै 1 चम्मच आओर एतऽ यऽ जीरा या सहजीरा, कोइ चीज लऽ सकै छी, एक बड़ी इलायची यानी काली इलायची आओर छोटा सा दालचीनीके टुकड़ा लेलियै आओर एहिमे मशरूमके दऽ देलियै आओर एकरा 1 से 1.5 मिनट तक भुजबै। आओर गैसके जे ताव छै, एकदम तेज नहि रखबै, मीडियम रखबै। आओर देखियौ, एहिके बाद एहिमे हम दऽ देबै लाल मिर्ची पाउडर, जे कलरवला अबै छै, आओर हल्दी पाउडर दऽ कऽ एकरा मिलेबै। किएक तऽ एहिमे पहिले इएह दुआरे मिला देलियै, जाहिसँ कि कलर बढ़िआँ औतै सब्जीके। देखियौ, एहिके बाद हम एकरा 2 से 3 मिनट तक भुजला बाद निकालि लेबै। आओर दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब। आओर देखियौ, एहिके बाद जे बचि गेलै ने कड़ाहीमे, ओहिके बाद हम दऽ देलियै 2 टमाटरके पेस्ट। टमाटरके हम पहिले पीस कऽ राखि लेने रहियै आओर एकरो हम भुजबै 3 से 4 मिनट तक। तब तक एना हम नानके लेल तैयार कऽ रहल छी। एतऽ हम गेहूँ आटा लऽ रहल छी। लगभग 4 से 5 चम्मच हम लेबै गेहूँ आटा। अपना अनुसार लऽ कऽ बना सकै छी आओर छानल छै पहिलैएसँ। आओर 1 चम्मच एहिमे हम दऽ देलियै मैदा। अगर मैदा नहि पसन्द यऽ तऽ सिर्फ गेहूँए आटासँ बना सकै छी या सिर्फ मैदोसँ, अपना पसन्द अनुसार। नमक दऽ देलियै। एहिके बाद 2 चम्मच ताजा दही दऽ देलियै आओर छोटका चम्मचसँ 1 चम्मच पिघलल घी या रिफाइन तेल लऽ सकै छी, किएक तऽ घरमे हम बना रहल छियै, लेकिन बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आओर एहिमे हम हल्का पानि दऽ कऽ एकर डो तैयार कऽ लेबै। आओर दोस्तों, चैनल पर पहिलुक बेर छी, अगर हमर रेसिपी देखै छी, पसन्द अबैए, अगर सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज दोस्तों, जरूर सब्सक्राइब कऽ लेब, लाइक कऽ देबै, अगर इच्छा हैत तऽ शेयरो कऽ देबै। आओर फेसबुक पर छी तऽ अपना भनसाघर मिथिलाके फॉलो जरूर कऽ लेब पेजके, फेसबुक पेजके। आओर एहिके बाद जे हम पनीर आओर मिरचाइ आओर आदि जे पीसने छलियै, एकर पेस्ट हम दऽ देलियै। आओर दोस्तो, एतऽ जे हम बना रहल छी, रेस्टोरेंटो स्टाइलसँ ज्यादा टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आ एकरा हम बढ़िआँ जकाँ भुजबै। बहुत ही सिम्पल आओर बहुत ही आसान तरीकासँ बना रहल छी। जब मन तब बना कऽ खा सकै छी। आओर कड़ाही जे लैके छै, लोहावला कड़ाहीमे नहि बनायब। आ एहिके बाद हम दऽ देलियै मशरूम। भुजा गेलै, एहिके बाद मशरूम दऽ कऽ एकरा हम बढ़िआँ जकाँ मिलेबै। ओना दोस्तो, सब कोइ बनेबे करै छथिन, लेकिन सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ बहुत ही सिम्पल आओर आसान आओर कम समयमे बनैवला देखा रहल छी रेसिपी। आओर एहिमे हम काजू आ मखान जे भुजने रहियै, ओ दऽ देलियै। एतऽ तऽ हम बहुत ही कम मात्रामे बना रहल छी, अपना अनुसार ज्यादा लऽ कऽ बना सकै छी। एहिके बाद हम दऽ देलियै नमक। आ एहिके बाद दऽ देलियै हम 1 चम्मच दऽ देलियै गरम मसाला पाउडर, कनि दऽ देलियै धनिया पाउडर, जीरा काली मिर्चके पाउडर दऽ कऽ एकरा हम बढ़िआँ जकाँ मिक्स करबै, मिलेबै। आओर जे छै मीडियम टू लोए पर मसालाके भूजै छै, भूजैके छै। फेरो हम लगभग 3 से 4 मिनट तक छोड़ि देलियै आओर देखियौ ऊपरसँ तेल छुटि गेलै जे तेल देने रहियै। बहुत ही टेस्टी आओर बहुत ही लाजवाब बनलै। हमरा एहिठाम सबके बहुत ही पसन्द केलखिन। आओर ई सब्जीके साथ जे छै चावलोके साथ खा सकै छी। फेरो हम 2 से 3 मिनट तक ढकि देलियै आओर देखियौ कते नीक ग्रेवीवला बनिकऽ तैयार भऽ गेलै। बहुत ही टेस्टी यम्मी। आओर धनिया पत्ता दऽ कऽ एना हम गैसके ऑफ कऽ लेलियै। एतऽ मखाना मशरूम काजूके सब्जी बनि गेलै। आब एना हम नानके लेल एकरा लगभग 15 से 20 मिनट तक फूलै लए दऽ देने रहियै। एकदम बढ़िआँ जकाँ तैयार भऽ गेलै। आओर अपना अनुसार लोइ लऽ कऽ छोट नमहर जेहन इच्छा यऽ बना सकै छी। एकरा हम हल्का आटा लगा कऽ एकरा हम बेल लेबै। आओर एतऽ बहुत ही सिम्पल जे कते गोटाके छै घरमे नहि बनै छै, घरोमे जे चाहबै से बना कऽ खा सकै छियै। एहिमे हल्का सा हम घी लगा देलियै पिघलल आओर एनाहिए कऽ हम बना लेलियै। अपना अनुसार एनाहियो नहि बना सकै छी तऽ रोटियो जकाँ बना कऽ बना सकै छी। आ देखियौ बहुत ही सिम्पल आओर आसान छै। एहिमे हल्का सा हम गेहूँ आटा मिला लेलियै। एहिके बाद ऊपरसँ हम दऽ देलियै मंगरैल आओर धनिया पत्ता या कस्तूरी मेथी जे होइए ओहो दऽ सकै छियै, लेकिन धनिया पत्ता तऽ सब जगह उपलब्ध रहै छै। एकरा आसान तरीकासँ हल्का हाथसँ बेल लेबै। एतऽ हम मीडियम साइजके हम नान बना कऽ तैयार केलियै। देखियौ आओर एहिमे हम तावामे की केलियै, हल्का घी लगा देलियै। घी या तेल जे इच्छा यऽ लगा सकै छी। आओर हम एकरा उलट पुलट कऽ कऽ बना लेलियै। आओर एक नान होइ छै जे पानि लगा कऽ तावाके पलटि कऽ तन्दूरवला, लेकिन एतऽ हम तवावला एतऽ हम नान बना रहल छी। हल्का घी दऽ देलियै आओर बीचमे उलट पुलट कऽ कऽ तैयार कऽ कऽ लैके छै। जेना पराठा बनबै छियै तेनाहिए एकरा बना सकै छी। एकदम छै ने आसान, आ लेकिन खायमे नानेके स्वाद अबै छै जे रेस्टोरेंट आओरमे जे खाइ छी। आओर एनाहिए कऽ कऽ हम नान बना लेलियै। बहुत ही टेस्टी। आओर एना सब्जियो एकदम तैयार भऽ गेल छै ग्रेवी वाली, सबके बहुत ही पसन्द एलै। आओर दोस्तों लाइक शेयर कमेंट जरूर करब। चैनल पर पहिलुक बेर छी, सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज दोस्तों जरूर सब्सक्राइब कऽ लेब। आओर हम जे छी बहुत सिम्पल तरीकासँ रेसिपी लऽ कऽ अबै छी। आओर फेसबुक पेजके जरूर फॉलो कऽ लेब अपना भनसाघर मिथिलाके। आओर देखियौ कते नीक सॉफ्ट नान बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर एहि तरहके सबके बहुत ही पसन्द औतै। देखियौ आब हम तोड़िओ कऽ देखा रहल छी सब्जीके साथ। आ फूलल फूलल नान बनि कऽ तैयार भेलै। देखियौ फेरो हम दोस्तों अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। Thank you, धन्यवाद।